मैडम। हाँ। क्या कर रही हैं? की करबै हम, देखियौ ने मोबाइल चलाबै छी, कहू ने। आजकल तऽ एको कस्टमरो नहि अबै छै। कस्टमर की एकटा कस्टमर के हम बैठा के रखू कि अहाँके काज यऽ? तऽ मैडम एतै तब ने हम बैठेबै। ओना मैडम, हाँ। एक चीज तऽ नोटिस हमहूँ करै छी। कथी? कि पूरा एरियामे जे है एजेड एजेड डॉक्टर सब है, जकर बहुते एज छै। ठीक छै। अहाँ तऽ एकदम जेना बुझाइ है 16 सालमे डॉक्टर बनि गेलहुँ। अच्छा, तऽ अहाँके कोनो दिक्कत? नहि नहि मैडम, कोइ दिक्कत नहि। बस कहै लए चाहै छी कि अहाँ कनि छियै डॉक्टर मैडम कनि हॉट टाइपके। हे? बुरा नहि माने मैडम। मतलब अहाँ कनि मुँह देखियौ। बंद करा, देखियौ जजमान। पेशेंट आले कि नहि। हाँ सर, हाँ बोलिए। कहली कि मैडम छथुन? हाँ मैडम छै जी। कहू, अहाँ पहिले अपन नाम बोलू। हमर नाम? हाँ। हमर नाम भऽ गेल मंगना पंडित। अच्छा, मंगना पंडित जी, ठीक है ठीक है। फीस भेजियौ लाइए ने पहले। अन्दर भेजियौ ने। फीस लाइए, फीस। कथी कहलियै? 500 रुपया बाबा। ओ लिअ, हाँ, लिअ, जाउ। जाइए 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 मैडम, पेशेंट जा रहे हैं। हाँ हाँ। नमस्ते पंडित जी, गोर लगै छी। खुश रहू, खुश रहू। हाँ। मैडम। हाँ। कहली की की? हमरा ने याददाश्त भूल जाइ छी। याददाश्त भूल जाइ छी? हाँ। अच्छा, कहिया सँ? कथी कहिया सँ? अरे, अहाँके कोनो दिक्कत छलै ने अखन? कहिया से होइ छै? हमरा दिक्कत? जा। हम तऽ ठीके ठाक छियै मैडम। पंडित जी, अखन ते अहाँ कहलियै हन जे हमरा दिक्कत छै। दिक्कत छै? हाँ। कथी दिक्कत छै मैडम हमरा? अहाँ अखन कहलियै ने जे हम जे बात सोचै छी भूल जाइ छी, हमर याददाश्त कमजोर भऽ गेल। अरे तोरी भला के, बाप रे बा, याद बढ़िया के लिए मैडम, याद दिला देलिए। जे सारा रास्ता रेस्टे रेस्टे आते आते साला देख के भूल गेल छली। उ तऽ शुक्र मना अहाँके कहि देली छल, नहि तऽ ओहो बात भूले गेल छली मैडम। कथी कहली छल अभी? यादाश्त, यादाश्त है ना? हाँ हाँ हाँ, याद छै। की और बीमारी है अहाँके, से कहू तऽ? अपने भूल जाइ छियै सब बात? मैडम। हाँ। हम भूल नहीं जाइ छियै, अपने मने भुला जाइ छै मैडम। अपने मने भुला जाइ छै? हाँ। ओ, तऽ ई बताउ, कहिया से छै बीमारी अहाँके? बीमारी केकरा छै बीमारी? अहाँके भूले के बीमारी पंडित भूल जी। ओहो, ई चापा भूल जाइ छी बार बार। हाँ हाँ, हमरा भूले के बीमारी छै मैडम, बहुत बड़ा भूले के बीमारी छै। अहाँ ओ सब छोड़ू पंडित जी, आगे अपन नाम बताउ तऽ लिख लै छी, नहि तऽ अहाँ ओहो भूलि जायब जे हम नाम कतऽ लिखलियै हन। नाम बताउ। नाम तऽ अखनी के जे पुछलक छल, अखनी हम कहलियै छल कि पंडित मंगना। पंडित मंगना। हाँ, मैडम, अहाँके केना पता चलल? अपने मुंह से तऽ बोललखिन या पंडित जी। हाँ हाँ, से तऽ पागल कहने भऽ जायब हेबै। हम, पागल भऽ जायब। आ कते उम्र यऽ? केकर उमर छै? अहाँके उम्र कते यऽ पंडित जी? उमर कते होतै आब, पर ओ तऽ नहि पता छै मैडम। की कहू, हमरा तऽ नहि पता है उमर कते है। हे भगवान! अच्छा, ओ सब छोड़ू, हम नहि लिखबै कुछ, जाउ। अहाँ ई बताउ कि घरो में कोनो सामान भूल जाइ छियै की? घर में? हाँ। हाँ हाँ मैडम, घरों में सामान भूल जाइ छै मैडम। की सब? की कहू मैडम, बाद में तऽ हंसते हंसते पागल होइ छली, आ जाहि समय बुझियौ नहि मिलै छल, ओहि समय तऽ बुझियौ गुस्सा से पागल होइ कथी? छली। कथी नहि मिलै छै? अरे उ जे, अरे देखियौ, उ जे अथी के, हाँ, ई मोबाइल, ई मोबाइल। तऽ हमर मोबाइल यऽ। हाँ हाँ, अहें के मोबाइल है। बात भेल छलै कि दरअसल लाइन चलि गेल छलै आर हम टॉर्च जला के मोबाइल खोजे छली। अच्छा, तऽ मोबाइल कतऽ भेटल फिर पंडित जी? अरे मैडम, वएह मोबाइल से टॉर्च जलबै छलियै, आ जजमान जब फोन केलक ने, तब पता चलल कि हाथे में मोबाइल छै। पागल भऽ जायब। हैं? पंडित जी, अहाँके कोन बीमारी यऽ? हमरा कोन बीमारी रहल? अरे, याददाश्त खो गेल छै अहाँके, भूल जाइ छियै हर बार। ओहो, ई चप्पा बार बार याददाश्त भूल जाइ छै मैडम, याददाश्त हमरा बहुत कमजोर है। की आबि गेलै उठ के, दिमाग खराब होइ छै एखन हमर। अच्छा ठीक है, आरो कोनो सामान बैसल जाइ छियै की? सामान? मतलब घर में कोनो सामान में, बाहर में कुछो, कहते कहते कुछो बिसरै छी अहाँ? आगे हमरा ई चेक करे दियो अहाँके बीपी तीपी। हमरा बुझाइ छै उमरो के हिसाब से अथी भऽ गेलियै। अखन तक उमर नहि बतेलियै पंडित जी अहाँ। उमर? हाँ। उमर तऽ बिल्कुल नहि पता छै मैडम, कते उमर होते से नहि जान, कतऽ उमर होते। 21 22 23 24 25 26 कते छै ओ हम नहि लिखबै तऽ कतऽ से हमरा कुछो पता चलत। 21 22। छोड़ू एम्हर आउ अहाँ, साँस लिअ तऽ। हेलो, दिल अच्छा धड़कै छै, बीपी उपी सब ठीक छै। अच्छा। तऽ एहन बीमारी अहाँ कतऽ से पालि लेलियै? ई उम्र में अहाँ कोन कोन बीमारी पालि लेने छियै से कहू तऽ हमरा। बीमारी? हाँ। की भऽ गेल अहाँके? हमरा की होतै, अहाँके तऽ याददाश्त खोइ के बीमारी छै ने, हमरा की होतै? अरे चापा, इएह तार से बार बार भूल जाइ छी मैडम। अच्छा ओ सब छोड़ू, आर कथी भूल जाइ छी अहाँ? कथी भूल जाइ छियै? आ, की कहू मैडम, की कहू। अरे उ लोग सब जे रास्ता में आदि पी खा के जे बेवरा नियन करे है, कथी पिए? गजेरी। गज, गाजा नहीं, भंगेरी। भंगेरी भी नहीं मैडम। कथी? अरे उ जे आदि, हाँ हाँ, उ जे सील जे तोड़े है, उ कथी जे कहे है? पंडित जी कथी सील तोड़ैया? अरे उ सील, अरे दारू। दारू, हाँ हाँ मैडम, दारू दारू दारू। मैडम की कहू मैडम, ए, ए, जजमान के पूजा करे खातिर कहने छलियै दूध खातिर। हाँ। हाँ, तऽ हमरा कहलकै पंडित जी, हाँ। अहाँ झटपट में जाओ, हाँ। आ दूध लऽ के चलि आबू, कियाकि हाँ। हमरा घर के अहाँ की पूजा केलियै? पर सामान सरियाबे के छै। हाँ। तऽ हम बाहर गेली, हाँ। रास्ता में भूल गेली। हाँ। आब कहली जे दारू कहाँ मिलत, तकर बाद जाके हमरा खोटा दारू के दुकान देखा देलक ठेका, आ वहां से दारू लऽ के चलि गेली। आ जजमान दारू बोले- लऽ के अहाँ की केलियै पंडित जी? जजमान के लग दऽ देलियै। दूध के जगह दारू? हाँ। तोरी भला का। ए की कहू मैडम, ई तऽ दूध वाला एहि दुआरे याद है कि वहाँ बड़ मान हमरा मारलक छल, बड़ मान मारलक छल, तऽ कनि कनि ओ चीज बात जे है ने अभी भी मन में खटकि रहल है। तऽ पंडित जी कोनो इलाज नहि छै एकर, अहाँके सुइया लगाबे पड़त। सुइया? हाँ। से कथी ला? कथी ला किया कि अहाँ भूल जाइ छी हर बात, कम से कम दिमाग में कुछ घुसतै ना। ओहो। फिर बिसरि गेलियै अच्छा की? अच्छा, हाँ, सुइया लगेबे पड़तै ने मैडम? हाँ, सुइया लगाबे पड़तै। ठीक है मैडम। हाँ। लगा दियो, लगा दियो। बाकी मैडम ज्यादा दर्द नहीं ने हेतै? नहीं नहीं नहीं, दर्द तऽ नहीं हैत, लेकिन अहाँके याददाश्त वापस जरूर आबि जायत। याददाश्त? हाँ हाँ, याददाश्त, याददाश्त वापस आबे के चाहिए। हाँ। लगा दियो। हम आबै छी सुइया लऽ के, अहाँ बिसरब नहि अहाँके कोन बीमारी है, ठीक ना? रट्टा लगाउ, हम 2 मिनट में आबै छी। वैसे मैडम हमर कथी बीमारी छलै? हम सुइया लऽ के आबै छी, अहाँके याददाश्त खो गेल यऽ। हाँ याद, हाँ, ई याददाश्त पर हम भूल जाइ छी। याददाश्त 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 पता है, याददाश्त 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 याददाश्त, अरे हाँ, पतास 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 पतास, हाँ पतास। पंडित जी। पतास पतास, हाँ पतास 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 पतास। कथी पतास पतास? पतास पतास याद रखने छी मैडम। पतास नहीं, याददाश्त। याद, अच्छा पा यो कथी जा छूट जाय है मैडम, हमरा जल्दी सुई दियो सर, सुई दियो। खा रहू पंडित जी, अहाँ पागल भऽ गेलियै हम, घुमू तऽ एम्हर आउ। मैडम पीछे देबै की? हाँ। फोन पर? हाँ, हाथ हटाउ, हाथ हटाउ ई वाला। पर मैडम कथी दै छियै? सुइया। अच्छा अच्छा। हे भगवान। सुइया पर मैडम? हाँ। ई सुइया कथी लए लगबै छियै? अहाँ चुप रहू, सुइया लगेबै तऽ अहाँके ई बीमारी ठीक भऽ जायत। घुमू एम्हर। पर कोन बीमारी? याददाश्त भूल गेल छी अहाँ। अच्छा वाह, याददाश्त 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 याददाश्त, पदास पदास पदास। बैठू पंडित जी। अरे बाप रे बाप। पंडित जी। कहू ने मैडम, कहू। अहाँके नाम की भेल? हमर नाम हमरा की पता रहतै मैडम, हमर नाम की छै? बाप रे बाप। पंडित जी। जी मैडम कहू ने। कहलहुँ अहाँके हम सुइया लगा देने छियै, आब जते बीमारी छलै ने अहाँके ओ रिकवर भऽ जायत। रिकवर? कोन चीजके रिकवर? ठीक भऽ जायत, अखन अहाँ जाउ। हम कतऽ जाउ? जाउ जतऽ जाइके छै जाउ, उठू एतऽसँ। अरे जाओ पंडित जी। पर मैडम हम कतऽ जइए एते राति हमरा कऽ? की पता अहाँ कतऽ जेबै, जाउ एतऽ सँ। तऽ बुझल तऽ हम बैठल छी तऽ की दिक्कत करै छी अहाँ अहाँ? हमर क्लिनिक पर बैठल छी। अच्छा। जाउ। क्लिनिक पर बैठल छी, पर क्लिनिक पर कथी लए आयल छली हम? हमरा बुझाइ छै पागल खाना जाय पड़तै। पागल? अहाँ पागल केना भऽ जेबै? अहाँ गेलियै कि सुइया भोगो फिर से हम? सुइया, सुइया, अरे नहीं नहीं नहीं, पदास पदास नहीं, पदास नहीं, यादास यादास। यादास यादास नहीं नहीं मैडम, हम जाइ छी। पर मैडम हम कहाँ जाइ छली? अहाँ भाग गेलियै एतऽ से। कतऽ? के अना के आदमी से पाला पड़ गेल। नहीं नहीं कानू, मरे के मरे जिए के केकरो हाथ में नहीं रहै छै। पंडित जी गोर लगै छी। नहीं केना जाउ एतऽ से। हम जाउ? कंपाउंडर। हाँ मैडम। अरे ई पागल के लोग के जाओ एतऽ से, पागल भऽ गेल। अरे बाबा हो गया इलाज तो आइए बहरा। पागल इलाज इलाज, हाँ। अरे बाप रे बाप मैडम भूल जाते हैं, अरे बाप रे बाप। लाइफ में पहली बार एहन आदमी से पारा पड़ल। बाप रे, हमरो याददाश्त चल गेल की?